निहुर निहुर के काटे गे बहिना गिरमल गिरमल धान। अरे निहुर निहुर के काटे गे बहिना गिरमल गिरमल धान। चलब दुनू सखी बाबा धाम गे बहिना, चलब दुनू सखी बाबा धाम। चलब दुनू सखी बाबा धाम गे बहिना, चलब दुनू सखी बाबा धाम। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। आइ देखियौ हम दुनू सखी मिलके धान काटि रहल छी अपना खेती में। कते नीक लागि रहल है कन धान काटे में। बाप रे बाप, की बाते नहीं पूछी, नीक कनी लगे है। बाप रे बाप, ते आनंद है, ते आनंद है धान काटे में, बाते छोड़ दी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, देखियो दुनू सखी मिलकर हम धान काट रहल छे आ फुल एंजॉय के साथ। से हम सब देखे रहल छियै, है ना गे पुचकी? अहाँ गे साथी कहना गे। गे की कहिया कहलियो वो? हाँ। तोहर घर वाला कतऽ रहे हौ? गे हमर घर वाला दिन से नहीं देखे छी, तें दुआरे पूछ देलियो गे। तोरा नहीं पता हौ, धान कटनी के समय छै कन पंजाब गेलखुन हन। पंजाब चल गेलखुन? हाँ। ओ तें दुआरे नहीं जे देखे दूगो छी। रुपैआ कमाय ले लोग कहाँ कहाँ नहीं जाए है कन। की कहै छै ई पेट पापी है कन से माने वाला है गे। से तो नहीं। खैर छोड़, मन उदास नहीं कर, दुनू सखी मिल के धान काट, बुझली कि आइ नहीं? हमर से जे रहतै तऽ दुनू से बहु मिल के एकात में कोनो कोना धेने रहितौ आ धीरे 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 हंसुआ चलबैत रहितौ। बुझलियो? आ से नहीं है से मोनो नहीं लागैया एको रत्ती। की हाँ कहियौ हाँ गे? बुझ गेलियो गे, बुझ गेलियो। कहाँ नहीं पड़तो, दुनू प्राणी जे रहते तऽ धान कम कटते आ हंसी मजाक बेसी होय, तो बुझै नहीं छियो। से तऽ तू आँय? सही प्यार कहै के छै खेल गे। प्यार के खेला तू सब खेतिए में शुरू कर देती गे सखी। की गे हमरा सखी? सै के बारे में तू तो पूछ ले ले। हाँ। लेकिन तू अपना सै के बारे में नहीं कहले, कहाँ रहोगे? गे की कहे अपना सै के बारे में, हम छोड़ के हमर घर वाला हमरा हाँ। चल गेलखुन नेपाल। पता हो किया? किया गे? किया कि ठंडी आवे है ना, ठंडी चल आले, चल आले हाँ। कि नहीं? और नेपाल के जैकेट बहुते बढ़िया होय है, बिहार लवे ला गेलखुन हँ, अपनो ला, बुझी आ हमरो गे। ला। गे दैया, गे दैया। हाँ। गे, की? अपना गांव में जैकेट त ढंढोर बिकाय है कना, अनेरो के रहे टांगल बाजार सब में। नहीं गे सखी, हाँ। नेपाल के बड़ निक होय है, त्या दुआरे ले गेलखुन लवे ला। उनका मन छलै कि एहि बेर नेपाल के जैकेट लेबे त लेबे, त्या दुआरे गेलखुन। गे बुझलियै ने? सखी, गे, गे धान कटेबे करतै। चलना दर्शक बंधु के और चीज सब देखा दै छियै। हम्म। आँय। रहरिया के सेहो देखा दै, चल। चलना। हम्म। तऽ दर्शक बंधु, हम सब तऽ धान कटबे केलहुँ हन आ तकर बाद देखियौ ई पूरा खेत के धान हमही सब दुनू सखी मिल के काटलहुँ हन। आ आगे हम बतबै छी गै। अहाँके लहरिया खेत के। की कहै छै गे? पानि तब साइड में राखि दै छी ओतै। राखि दी ना। हाँ, किया कि भऽ सकै तऽ घुमिते घुमिते अपना सब एबही तऽ प्यास लागि जेतौ। सही बात कहले गे। चलना कन लहरिया खेती देख लै छियै। ओल गे, अतै गे राखि हाँसू दी। ओतै पाँजा पर राखि दी। चल। ओने से घुमब। हम्म। तब तब जे- अपना सब काटब जे की? बचल है से काटि काटि तब चलि जायब, नहि? आ ओतबे नहि दर्शक बंधु, एने धानो कटाइ है आ हमरा खरियान में धान सेहो झराइ है कन, ओहो अहाँके देखायब। की गे सखी, झूठ हाँ, कहै गे छियौ? सखी, नहि, नहि। आ, चल। चल। लहरिया फुलाइ हेतै। गे, देखै सखी, छियै एगो बात फड़ी धरै कहियौ? छै। एगो बात कहियौ, कनि कह ना। की कहै छै? रहर खेत में तू बीच में नहीं घुसबिहे। किया गे? तू हरा जेबी तऽ हमरा खोजे में टाइम लागि जेतै। बुझहक दर्शक बंधु, केतनो हरेबै तऽ अपना गाँव में हरा सकै छियै यौ। आ, नहि, तू रहर खेत में जे गुम भऽ जेबी तऽ हमरा खोजते खोजते टाइम देखिए लागि दर्शक जेतै। बंधु, देखै छियै? बाप रे बाप गे सखी। की गे सखी? गे फड़ी तऽ बड़ सुंदर फड़ल है गे। हाँ। एहि बेर तऽ राहरि के दालि बढ़िया से स्वाद के खेबै। कते नीक भेल छै नहि? हाँ, उला के दालि के हम्म। आ तकर बाद बनायब, सोनगर सोनगर लगतै। सही नहि। कहलियै, हाँ। तऽ दर्शक बंधु, हम इएह कहै लए चाहै छी, अखन तऽ ई कच्चे है कन, कोनो में फूल धरै है कन आ कोनो, ए, कनि फड़ि गेल है। फड़ि गेल है कन, फड़ी धऽ लेने है। तऽ एकरा हम बैसाखमे काटबै, किया तऽ ई बैसाखमे पकतै ने, ताहिके चलते हम बैसाखेमे एकरा काटबै। नहि गे सखी? हाँ गे सखी, आ देख लियो कते बड़का बड़का रहरी के पेड़ छै। गे सखी। अगर एहिमे जेथिन कुछ की तऽ गुम भऽ जेतै कि नहि, एहिमे हराइए जेतै। गे ताहि दुआरे सखी, चल नहि एगो जो बात हँ, चल कहियौ? खरियाने में की कह ना। गे जब कुमारि छलियै हाँ तऽ रहरिया खेत सबमे चोर नुकी के तऽ खेलै छलियै गे। बात तऽ सही कहै छी, आब बाप बड मन रे लगै छलै बाप। खेलऽ में। हाँ। हम्म। दर्शक बंधु, हम अपना खरियान पहुँच गेलहुँ हन। हमर कक्का सब छथुन। कक्का, धान झरा गेलै? धान झाड़ि देलहक? झराइते है। झराइते है? हाँ हाँ। बाप रे, बहुते धान है कक्का हो। हाँ हाँ हाँ। कते दिन लगतौ झाड़े में तोरा? तू सब दुइयो के केना झाड़ा सकबह? आय हो, तू सब दुइये गोरा कते झाड़बहक? झाड़ तऽ गे। हमहूँ सब संग दऽ दिअ। तो दर्शक बंधु, अब हम अपना खलिहान में एलो हन अपन धान झाड़े के लिए। तो हमर काका सब झाड़े है कन, तो हम नहीं झाड़बै तो फिर कोना हेतै? अब अइली के तऽ झाड़े मिल के जायब। बाँट के लोग काम करबाक चाही ताकि जल्दी जल्दी भऽ जाए। की हो काका? हाँ हाँ। नहीं हो? हाँ। गे सखी, तू हो कुछ बाज ना गे। गे हाँ, गेले झाड़ पहिले। बाप रे बाप। उठे नहीं होतिए। गे गे, हमरे एकटा धान है तऽ हमरा की उठतौ? बात तऽ तू सही कहली, जतना तू छै ततना धानो छै, तऽ केना तोरा बुते झड़त गे? फुचकी तू छोड़ि दही। बाप रे, तैयो झाड़बै गे, जे कनबो कनबो कऽ के झाड़बै तऽ एक बोझा तऽ कम से कम झाड़ि देबै। एक बोझा तऽ कम से कम ई कम भऽ जेतै। आँय, ताहिके चलते संग तऽ देनाइ जरूरी रहै छै। एकदम जरूरी रहै है। आ एहिमे झड़ि गेलै, एहिमे कया कनी कनी कऽ के करबिही तऽ उएह बहुते भऽ जेतै। हाँ। बुझले? देखी गे गे सखी, सखी। गे मालो जाल ओनाहिते है गे। पानियो पानी मिला के। बाप रे बाप, हमर बाबू कतऽ चलि गेलै? देखक तऽ पानिमे कनि आटा मिला देतै से नहि। आँय, तुरंत खा जेतै। बुझ बुझक, बाल्टीनमे एतऽ राखल है तहन। ला ला, मिला दे। नहि गेलकै एको अथी बुढ़बा। आँय। ने ने आ। गे की कम ना? गे कनि छीट दी ना गे। ला ना तऽ। आँय, छीट कनि। छीट दै छी। गाय माता, की भेल अहाँके? गौ माता तोरा से नाराज छथिन। किया नहि खाइ छी यौ? किया नहि खाइ छी? खाउ न गे, एमरो लऽ के आ न गे। गे अइली, एकटा नहि देबै तब ने देखै छी। अयबौ। पाँच करे है कनु भैंसी। अच्छा, तऽ आब गौ माता के दियै? हाँ। अच्छा ठीक छै, दै छी। छी छीट ना गे। जे छीटै छियै, कते धरफड़ाइ छै तोरा में से नहि। बाप रे बाप। देखी, आब अपना खेथिन दुनू गौ गोरा माता। कुमारि छलियै तऽ कते सेवा करै छलियै बाप। आ जहिया से सासुर गेलियै हन तहिया से गौ माता सबके छोड़े देलियै सेवा करना। सही कहै छी। किया तऽ हमरा सासुर में माल जाल नहि पोसै जा जाइ है तऽ नहि पोसै जाइ केतनो छथिन? कहै छी अपना ससुर के एगो गाइयो आनि लौ, से नहि आनै है कऽ। ओ देखी, एगो बात कहियो गे सखी? आन गे, अपन खेत खरियानी देखा दै छै दर्शक बंधु के। आ अपना आना। दुनू जे एते दिन के बाद मिलली हिय से कते नीक लगे दुनू कोई के साथ में बाप रे घूमे। बाप, तुल तुल करै छै दुनू सखी तऽ। हे गे फेर सखी गे। हाँ। तेँ के आबैत हमरा नहि बिसरिहे। जे नहि बिसर देखी गे। केना बिसर जाइ छै? हमर बाबू तऽ आलुओ केने है गे। के गे, सही में देखी। बाप रे, पाँती पर देखी केना चढ़े ये गे। गे डिब्बी धऽ लेलकै गे। हाँ, और एमे सरसों छीटल छै देखी। गे तऽ एहि बेर हम साग महीना में एतै रहबै न। आय? हाँ। आ सरसों के साग गला गला के खेबही। एगो बात तऽ बिसरिए गेलियो कहनाइ गे। गे। कथी? गे हम्म। खुशखबरी तू सुनली हन? गे हमर कोन खुशखबरी कहबी तब न बुझबाओ। 2 महीना के पेट में बच्चा है गे हमरा। के माय के माय गे, 2 महीना के हौ? हाँ। आ जे गे बात पहिले कहे के चाही तू अखन कहि रहल छियै। जे लोक सब छलै खेती में, खरियानो में हमर कक्का सब छलै, तें नहि बतेलियौ। ओ तऽ साइड में बतेलियौ हन। गे माय गे माय गे, बड़ खुशी के बात है। चल ना गे। अच्छा सुन ना। हाँ। तोरा जे धिया पुता होतो तऽ नाम कथी रखबिही तू? गे हाँ। जनैते हमर नाम है फुचकी। हाँ। तऽ अगर बेटा हेतै तऽ फुचका रखबै। हाँ। बुझलिही? हाँ। आ बेटी हेतै तऽ कथी रखबी? हमर घर वाला चुनने है ना। बाप रे, बानी के दुनू प्राणी तऽ उ नामो बात चुन हम के राखि ककरो लेने नहि छी। बतेबो। तऽ दर्शक बंधु, हमर सबके वीडियो देखलियै, केहन लागल अहाँ सबके? आँय? हमरा सबके खेत खरियान घुमि कऽ। अरे बाप रे बाप, धान काटे से लऽ के रहरिया खेत से लऽ के धान झाड़े तक, आ ओतबे नहि, आलुओ के खेती अहाँ सबके देखा देलहुँ। आँय? आ गाय मार के बथानी सेहो देखा देलहुँ। अगर नीक लागे हमरा सबके वीडियो तऽ हमरा चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, बुझलियै? आ देख लियो, एगो सीक्रेट बात सेहो बता देली। की? कि पुचकी के पेट में बच्चा छै, जा हम अखनी हमरा मालूम चलल, नहीं तो अहूँ सबके ई बात हम पहले कहती। ए अगर धिया पुता निके निके हेतै ने तऽ छठियार में अहाँ सबके बजेबे करब यौ। देखियो, माछ भात के भोज करबै हम गिजरी। ताहि दुआरे हमर वीडियो नीक लागे तऽ कमेंट जरूर करब, केहन लागल हमरा दुनू गोरा के वीडियो।